लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। के गोटा लिखलखिन जे साठिके पूजा कोना होइ छै। ई साठिके पूजा जे होइए से सगर राजाके जे 60,000 पुत्र रहनि हुनकर ई पूजा होइए। तऽ 60 ठमन नवेद पड़ैए। केराके पात पर ओछा कऽ भालर पर मूँगसँ 60 ठमन गनि कऽ नैवेद्य धरू। 60 ठमन नैवेद्य, ओही पर फेर चनोके गनि कऽ चनाके औंकरी जे अइ, मूँगके औंकरी देलाके बाद चनाके औंकरी ओही ठमन ओहूपर 60 ठमन नैवेद्य धरू। 60 रङ्गके फल, 60 रङ्गके लोक काजू किशमिश मिश्री सब मिलाकऽ लोक धरै छै। 60 रङ्गके लोक कतऽसँ लेतै? 5 रङ्गके फल रहल, 5 रङ्गके मिठाइ रहल, 5 रङ्गके ड्राइ फ्रूट रहल, सब मिलाकऽ 20 25 30 टा भऽ गेल। तऽ ओ साठिक नैवेद्य जे पड़ैए से सगर राजाके 60,000 पुत्र छनि तिनकर पड़ै छनि नैवेद्य। प्रमुख नैवेद्य यऽ ई। बरसाइतमे, मधुश्रावणीमे, पञ्चमीमे जब तक साठिके नैवेद्य आ चनाइके दही नहि होइ छै तऽ पूजा नहि होइ छै फलित। ई 60 नैवेद्यके अहाँके पूजा करहे पड़त। गौरीके पूजा कयलाके बाद साठिके नैवेद्य लोक पहिलहि धऽ दैए, तखन 60 देवाय नमः, 60 देवाय नमः कहि कऽ हुनकर पूजा करू, फूल चढ़ाउ, अक्षत चढ़ाउ। अक्षत फूल नहि ने मन्त्र अबैए तऽ ओहिना अक्षत फूल सब चढ़ा दियौ 60 देवताके नामसँ, 60,000के नामसँ। जब तक हुनका नहि पूजा करबनि तऽ गंगा धरतीपर एलखिन हुनके खानदानके, तऽ सबमे नियम लागल छै। तऽ ई साठिके पूजा नियमसँ करबे करू। नैवेद्य सबके काटि कऽ नहि चढ़ायब, खण्डित प्रसाद नहि लोक चढ़बै छै। पहिले लोक चढ़बै छलैए, जुड़नता नहि छलैए लोकके, तऽ टुकड़ा टुकड़ा काटि दै छलैए। दुइए टा चढ़ायब, चारिए टा चढ़ायब तऽ सौँसे चढ़ा लेब। गौरके नैवेद्य खाली काटि कऽ पड़ैए, साठिके नैवेद्य सब काटि कऽ नहि पड़ैए। हुनकर लिलीके सेहो नैवेद्य पड़ैए, बोरसीके सेहो नैवेद्य पड़ैए, अहूमे बोरसी लिलीके सेहो नैवेद्य पड़ैए, चनाइके पड़बे करैए, दहीके सेहो पड़ैए। एकटा चना जे एकटा रहैए धयल मछडालीपर, चनाके औँकुरी, ओ दहीके रहै छनि। मूँगके औँकुरी एकटा मछडालीपर रहैए धयल, से रहै छनि लिली बोरसी सबके। तऽ अपने सबके साठिके विधि देलहुँ हँ। साठिक पूजाके चन्दन सिन्दूर सब हिनका अर्पित करब नामसँ। एहि पूजाके वीडियो देलहुँ हँ, अपने सबके ई नीक लागत साठिके पूजाके तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ, लाइक करऽ नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। किछु गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी, आ नीक लागत तऽ कमेंट जरूर करब। जय मिथिला, जय माताजी।